gentlemen, welcome to the channel. To the channel. Please subscribe with notifications on. स्वागत है हमर यूट्यूब चैनल मिथिला ब्लॉग सोनू झा जी में। अहाँ सब जरूर सब्सक्राइब करब और हमरा से जुड़ल रही। आइ हम सब सोनबेहट ढाबा में एलहुँ हँ। आउ, अहाँ सबके हम दृश्य देखाबै छी ढाबाके। ब्लॉगसँ जुड़ल रहब सब आदमी। देखियौ, ई ब्लॉगके ढाबाके नजारा देखा रहल छी अहाँके सोनबेहटके। बहुत सुन्दर ढाबा छै और हमरा ब्लॉगमे अहाँ सब जुड़ल रहू। देखियौ, इएह छी अपना ढाबा और सब आदमी खाइ छथिन और हमरा से जुड़ल रहू अहाँ सब। आगाँ अहाँ सब देखबै छी। देखियौ, बड़ा सुन्दर दृश्य ढाबाके। और ढाबाके अन्दर जाइ छी, मैनेजर से किछु बात करै छी। ई ढाबा कहिया से खुलल छै? किडनी वाला के ले जाओ ना यार। अहाँ पहिले खा। सॉरी, ढाबा कहिया खुललै, कहिया ओपन भेलै? लगभग ढाबा 2 साल पहिले खुलल रहै, 2021। एतऽ एतऽ की सब भेटै छै खानामे? एतऽ वेज, नॉन वेज दुनू खाना छै। ठीक छै। देखियौ, ढाबाके लोकेशन देखियौ तऽ देखियौ, एतऽ रोटी सकाइ छै। ये सब हम सब आब खाना खेबै।